हेलो नमस्ते सादर प्रणाम। हम सन्नू कुमार। आइ बड़ी खुशी के दिन अछि जे हमर प्यारा भांजा सकरपुरा से कन्हैया कुमार झा जी, जिनकर आइ जन्मदिन अछि। हम शूटिंग में छलहुँ, एखन भरखर हम आबिते छी, फ्रेश भी नहीं भेलहुँ। हमरा पता चलल जे आइ बाबू के बर्थडे छलै, तऽ हम कन्हैया के बस जन्मदिन के शुभ अवसर पर सबसे पहले many many happy returns of the day, happy birthday to you Kanhaiya. और अपन जिंदगी में हम आशा रखे छी और मनोकामना करे छी भगवान से जे सदैव अपने उन्नति प्रगति करी, सब दिन एनाहिते मुस्कुराबैत रही और अपन बड़ा बड़ा लक्ष्य के हासिल करैत रही, बड़ा बड़ा कदम चुमैत रही और अपन जिंदगी में बहुत से बहुत प्रगति करी और सब दिन एनाहिते माया और प्रेम के संबंध एक मामा और एक भांजा के तरफ से रहबे करते। बस मामा के तरफ से कन्हैया बाबू के बहुत बहुत जन्मदिन के लाखों लाख शुभकामना। धन्यवाद।